एनी झोकरा में कतऽ गेल छली गई? कतौ गेल छलै से तोरा कोन काम? ए दोसर छड़ा पटवा गेल छली या? मारबो नी एक के थप्पड़। एकर बाप से भेंट करे गेल छलियै। भेंट तऽ जेबे करै छियै आ ओकरे जरे जरे ओकरा घर में चलि जेबै तऽ नहि होता। आइ रे ककरा दिए बुझै छी? आइ ककरा से भेंट करे गेल छलियै? अब हमरा की था योगो रहते तब तक कहती से वाईफाई से जाइ छै मिला चाहे बबलू डबलू से जाइ छै मिला तोरा तऽ कईटा हौ। ए बेसी हमरा लग मुंह नहि अथी कर बुझली कि नहि? हाँ। गेल छलियै अपन बबलू से मिले लए बुझली? कहला तो जुग में भूर करै छियै बच्चा केकरो बाप केकरो बनबै छियै। चुप हम बनबै छी कि नहि? आँय खुशी के तऽ ई बात है कि से बबलू तलाक के लागी अपन घरवाली के कहि देलकै ओकर घरवाली मानि गेलै बुझली कि नहि? आब हम जल्दिए अपन ससुरा जेबै बुझले? ए होले हो तू बबलू मान गेल आ तोरा बुझाइ हो बबलू घर के लोग तोरा स्वीकार करता? रे तू कैले जलल पर नमक छिड़कै छै? आँय कैले नहि हमर खुशी देखऽ चाहै छी? बबलू मानि गेलै ने ओकर घरो के लोग आइ निकालि मानि जेतै। गे हम तोहर दुश्मन कैला बनबा? हम एहि दुआरे कहै छियौ तू दोसर के जिंदगी बर्बाद कऽ के कहियो न खुश रहबे बुझले? रे तू महात्मा तपस्वी नहीं छ बुझले कि नहीं? जे तू सराते ना त हमरा पड़ जेतै। चल जो जो। अच्छा हम जेबे करबै देख लेब जो। हम सोचली कि जे एकरा सुनाबि त खुशी हेतै लेकिन ई की खुशी हेतै? जल्दी कर ना लेट कथी के है? ये सुनू न कथी कहै छी अखन तो बात बुझि जाउ न हमरा नहि जाइके मन करैए सब। हम अहाँ बिना अकेले केना रहबी से कहू तऽ हम कतऽ जेबै? कतऽ जेबही तोरा था नहीं है तो अपना नहिरा जेबही। अहाँ बियाह कऽ के लेने छी राखऽके लागे आ छोड़ैके मन रहे तऽ पहिले तऽ अहाँ हमरा जोरे बियाह नहि करिती आ बियाह कऽ के कैला एना करै छी से कहू तऽ? एहन कोन कारण से अहाँ हमरा छोड़ऽ चाहै छी से कहू तऽ? हमरासँ कोनो गलती भेल की? आ गलती भेल हो तऽ हमरा हम अहाँसँ हाथ जोड़ि कऽ माफी मङ्गै छी लेकिन एना हमरा अपन जिन्दगीसँ नहि भगाउ। कतऽ जेबै हम से कहू तऽ? बस चुप बाप तोरा से हमरा मतलब नहीं तोरा की होतो या नहीं होतो से। अहाँके हमरा ऊपर माया नहीं है कम से कम हमरा बीमार माय के बारे में तो सोचो। केना केना के हमर माय हमरा बियाह केने है। हमर माय जे अखनी जानते कि ओकर घर वाला छोड़ देलकै हमर माय तो ई बात सुने के मर जेतै। हम अहाँके गोर लगै छी हमरा साथे नहीं एना करू। हमारा हाथ नहीं जोड़ जतनी कह छो उतनी कर इमोशनल बेसी नहीं हो। ठीके है जब अहाँ हमरा मन के दुख के पीड़ा के नहीं बुझलिए तो नहीं कोनो बात लेकिन कम से कम हम बाबू के जाइ छी सब बात क। बिसर गेली तू ओहि दिन के बाद जो ना तू क्रिया खेले रहे सिंदूर लगा के? केना बिसरि जेबै उ कसम? हम उहे सिंदूर के कसम के खातिर तऽ हम मजबूर होइ छी। भऽ गेलै ले पैक कर आ निकल। आ बुढ़वा के कानो कान खबर नहीं होबा चाहिए। चल ले जल्दी बैग ले। एक घंटा से निकाले आ धरे निकाले आ धरे ला। और कुछ लिया क्या? चल तोरा तो इहो नहीं संभरतौ हम धऽ लै छी आ लोर पोत पहिले। चल चल आ एगो बात ई बात के को था नहीं होबा चाहिए आ खास करके बुढ़वा के। चल ना मुंह तक के अटक। छोरा बाइक की ना दूरा पर रखने छे फिर बाजार बाबू पर कतऽ के तैयारी रहो कनिया गोर के लगै छ बाजारे तऽ जेबह फेर तऽ चलि अयबह ने। फेर केना चलि अयबै? हम जाइ छी अपन नैहरा। पर अचानक तू नैहरा के ले जाइ छ? हौ बाबू आँय तोरा समझनी के मन खराब भऽ गेल। तो चुप तोही का करता आँय कनिया से पूछ रहल छी ने हम। की भेल कनिया? ठीके कहियो मायके बहुते मन खराब भऽ गेल। ओहो आहा समझनी के मन खराब हो गेलै। हमरा कहबो नहि केलै ई बात तोरा से मने मने एकदम धैने रहै छै कि कहबाक चाही ने। एना किया उदास भऽ कऽ बजै छलै, एबै कि नहि? आँय, से जाइ छै नैहरा तऽ 2-4 दिन मे चलिए एबै ने। बजै किया नहि छै कनिया? चलू ना, एबे करते नहीं आओ, चलो। आदमी मरे तब जेतै। ए चाचा, कनिया सब दीदी के कहिया केना की कहिया गार्जियन हम छी, सब दिन एको बाजी फोनो न केलक। आ ई सब जाय बेरी में अचानक कहै छै जे तबियत खराब भऽ गेल। की भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, समझमे नहि आबैया। हमरा तोरा शक भी दोगे बे? आ ना, हम तो पाभी नहीं देबो। हमरा पकड़ के देखता। वाली दो एकरा हमरा दिमाग लगा के पकड़े पड़ते। मुटकी सोती बुझा रास्ते में मर गेल। देखते देखते तेरा बुझाइ हमरा तो कोई जरी बुझा हमरा तो सुता ली छी। बुझाइ कतौ टबैक नहि गेलै रास्ता में। हे के छी, हमरा के आराम कर दू ना। ए तऽ आराम करै छी सौतेन, करू करू, हमहूँ आराम करै छी। दीदी छियै? हाँ दीदी। जाय दू ना हमरा। अरे सौतेन, कटरा ससुरा की तऽ बड़ गिट खायल छी। आय हमर से बेटा लगल गाँव में खराब पेंगला का सार होता है, हमर भाई तो सार होता, सौतेन सार होता है तोहर। आइए दीदी। एको खबर मार खाइ पाठियो दमु दे ने हमरा चले चल हमरा हमरा आ गई सौतेन। नहीं तऽ आब चुगली पानी करे के तऽ हिसके छूट जेतो। चुगली हर चुगली तऽ करै छी, चुगली चुगली करे के तऽ मन लागे चुगली करे में। बाप रे के तोर बाप आय हमरा गलती भऽ गेल, माफ कर दू ना। गलती भऽ गेलै। आइ दिन साफ करते हमरा खेत में उठो दमो दमन आइ दिन साफ करते हमरा खेत में। नहीं, हम भूले जेबै कि अहाँके कोन खेत। काम पकड़ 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 करै छी भऽ गेल। आरो आरो एगो एगो गहूम के बदलू आउ कर आउ कर। हमरा बुझ नहीं भाई गए सुखले जो जो आप त बड़ा टांग काट देबो गए। बुआ यौ। हाँ काकी। जाओ आ हमर बेटी के खबर लइए के आब जे केना है नहीं है, बुझलिए कि नहीं? अच्छा होते। आ जहाँ तक हाथ न तो समधी के कथी कहब जे काजल के आबऽ दै के लाग। जहाँ तक होत न तो कहब समधी के कि काजल के आबऽ दिए के लाग, बुझलिए? ये काकी यहाँ चिंता केला करै छी? देख छी आइयो बुझा दवाई नहीं खैलिए। हम तो अपना जानते कहबै आबऽ दिया, लेकिन ओकर मर्जी आबऽ देतै कि नहीं आबऽ देतै। ये बौआ, समधी के कहब न से ओकर माय ओकरा बड्ड याद करे है कहि के हमर पीड़ा दुख कहबै कि नहीं? तो समधियो तो इंसाने है, कैला नहीं बुझते बात। पहले जाय तऽ दिया काकी, अब केना रखे है नहीं रखे है। पहले तो वादा कऽ कऽ कतऽ गेल रहलै, आब कहले आबऽ वाला बात एक कहबै ओकरा जे माय के ललसा लागल, कहबै तऽ आबऽ देतै की। ठीक है लू, ई संदेश की कहै छै दऽ दे। होतै काकी, अहाँ बढ़िया जकाँ रहब। होतै, नीके से जाओ आ नीके से चलि आयब। केना होतै हमर बेटी, आब तऽ खबर पाइबे लेबै जे केना है नहीं है। टोल में सब छोरा के बियाह भ गेलै आ छोरा सबके कहैत रहै छी रे चल घूमऽ लागिए तऽ सार सब मोगियाबा जी का घर में रही बैठल, सार अकेले घूमऽ पड़ी। हम अपनो बाप के कहै छी बियाह कऽ दे तऽ ये नहीं दैत रहे। आब कथी हो बुढ़बा के हम कहियै। बाबू भैया रुका ना, हाँ, रुका ना कैला बगीचा रौ कतौ जाइत रहै छै तोरा टोकनाइ जरूरी है से कहता, जतरो कहत तो टोकि दैत रहै छै हमरा। हो भैया एहि दुआरे तोरा टोकलियो कि तू कहै छल कि बियाह भऽ गेल तऽ हमरा बहुते टेंशन भऽ गेल, लेकिन भौजी के बाइक पर बैठा के तू तऽ खूब घूमै छह। रे माथा नहीं खराब कर, तो अपना काम से मतलब राख। केना भौजी भैया चिकन से रखियो बड़ कि नहीं? ये भौजी कहू ना हम दियोरे लागब नहीं बुझलो जाओ। तू टाइम टाइम पर केना पीटित रहै छहो? आँय सब तोरे बात करै छी ने। तोरा बाबू के बियाह कर जो। भौजी हम अहाँ नहीं बहुते नीक छी आ ई भैया बहुते सनका है, अहाँ एकरा कुछो नहीं कहै छियै। आ जरा के हवा नहीं लगे भैया के। आँय ओ छोड़ा ने केस खाइ केस आयो कहलियो त ये कतऽ जाइ छ? ससुराल से जाइ छी, जेबही? हाँ, जाय के मन चले पहिने से कहता ना तो जूता उता चश्मा लगा ली। भौजी आ अपना घरे ल जाइ छी भैया के ना तो एक महीना नहीं आबऽ देबै आ ये ना टिक्की पकड़ के आ सीधे घुमा आ झाड़ू लऽ के झतिया सीख में नहीं छी तोर पानी आ तेल लगा बा कथी आ कथी कहलिया रास्ता में कुछो खिया दिया आ फिल्म देखा दिया। सही बात कहै छी तऽ केना पीतल लगी।